मिथिला टीवी पर प्रस्तुत चुनाव विशेषांक के एहि एपिसोड में अपने के लऽ चलै छी झंझारपुर, जतऽसँ रूपेश ठाकुर रिपोर्ट कऽ रहल छथि, जतऽ स्वर्गीय जगन्नाथ मिश्र के पुत्र नितेश मिश्रा भाजपा के प्रत्याशी के नॉमिनेशन केलाक बाद संजय झा, सियाराम शाह, अनूप कश्यप के उपस्थिति में मैथिल वोटर के की कहि रहल छथि ओ अपने स्वयं अपना कान से सुनू आ अपना आँखि से देखल जाओ। कि नहीं, आब 2020 से जे 2025 या आगू के जे समय छै, आब बिहार एहि स्तर पर आबि गेलै, कियाकि 2005 में जे स्थिति में बिहार मुख्यमंत्री जी के भेटल रहनि ओकर अहाँ कल्पना नहीं कऽ सकै छी। लेकिन आइ ओतऽसँ बिहार के बदलाव में आगू आनलखिन है और हम आइ मानै छी कि बिहार हरेक मानक पर आइ तैयार है कि आगू वाला समय में बहुत लंबा छलांग बिहार अपन प्रगति में और विकास में लगा सकैए। और ई बहुत पैघ अवसर हमरा सबके भेटल है। हम हरेक जगह यह बात कहि रहल छी कि 2019 में जनते के बदौलत आइ बिहार में 40 में 39 सीट एनडीए के भेटल रहे लोकसभा चुनाव में और आइ केंद्र में एनडीए के सरकार छै। आइ हमरा सबके अवसर है कि जखन राज्य में अपन सरकार छै, केंद्र में अपन सरकार छै, विकासक चर्चा एतऽ भेल, बहुत विभिन्न विभिन्न योजना के एतऽ चर्चा भेल। अगर ओतऽ सरकार है और एतऽ हमर सबके सरकार है तो अहाँ कल्पना नहीं कऽ सकै छी कि बिहार में की की प्रोजेक्ट्स और की की काज दुनू सरकार मिलकर कऽ सकैए। तो ई बात जनता के सामने जरूर राखे के हमरा सबके चाही। बाकी तो जनता आइ काल्हि तऽ मोबाइल में सूचना छै, सबके सब लग जानकारी छै, तो सबके जानकारी होय के चाही। जरूर एतेक पुनः आग्रह करब कि एक पैघ उद्देश्य में हम सब लागल छी और हम तो हरेक जगह जरूर हम कहब कि देखिए संजय बाबू के प्रयाससँ और अपने के अगर संजय जी याद है तो 2019 के जगह रामप्रीत मंडल जी के नॉमिनेशन रहे, वो मंच पर हम कहने रही कि झंझारपुर में जे भऽ रहल है या तो हम प्रारंभ केने रही या संजय बाबू के कारण भऽ रहल है, ओकर अलावा झंझारपुर में ढंग से कहियो काज नहीं भऽ सकल रहे जे विगत 15 वर्ष में दुनू गोटे हमसब मिलकर केलहुँ। तो आइ फेर एकटा अवसर भेट रहल है कि हमसब मिलकर हमसब आगू बढ़ी। और जखन आइ संगमे सुनीलो बाबू हमर सबके साथ छथि, रंजीतो जी हमर सबके साथ छथि, तऽ कोनो नहीं हमरा एहिमे कोनो शंका लागि रहल है कि हमसब सफल हमसब नहीं हैब। लेकिन एतेक जरूर कहब कि सब गोटे अपन चुनाव बुझिकऽ लड़ी और जेना 2019 के चुनाव में एकटा गठबंधन के तौर पर हमसब चुनाव लड़ल रही और जे अब तक के विधायक रहे वो 61,000 वोट से उनका हमसब हुनकर विधानसभा क्षेत्र में हमसब परास्त केने रहिए। तो आइ कोनो कारण एतऽ हमरा सबके नहीं है कि हमर सबके परिणाम बेहतर नहीं भऽ सकैए। और एतेक जरूर विश्वास दिया कि चर्चा एतऽ आयल कि मान सम्मान के बात, देखियौ हम तो इएह मानै छी कि हमर पूंजी जे अगर अइ तऽ हमर अपन व्यवहार, हमर अपन संस्कार है। मान सम्मान में न कहियो किनको लए हमरा में कहियो कमी भेल है, न आगू कहियो कमी रहत। जेना हमरा लए भाजपा के साथी है ओनाहियो जदयू के साथी। और हमर तो आइ जे शुरुआत हमर भेल है, जेना काल्हि कपिल बाबू के जे निधन भेलै तो हम वएह लिखने रहियनि कि एक लंबा समय हमसब साथ, हमर तऽ राजनीतिक शुरुआते जदयू से भेल है, तो किछु ने किछु राजनीतिक कारण से हमसब अलग भेलहुँ। लेकिन आइ फेर अवसर भेट गेलै कि हम दुनू गोटे संगमे एतऽ छी और हमसब संगमे मिलकऽ जखन न्यू इंडिया, नया भारत, नया बिहार के बात भऽ रहल है तो हम दुनू गोटे मिलके नव मिथिलो के निर्माण कऽ सकै छी। और हमरा पूरा विश्वास है जतेक गोटे एतऽ बैसल छी, अगर हमर सबके नियत साफ है, सुनील बाबू ठीके कहला, अगर हमर सबके नियत, हमर सबके नीति हमर सबके स्पष्ट है तो जरूर हमरा सबके जे आगू जे अहाँ सबके उम्मीद है, सब गोटे चाहै छी कि हमर गाम में काज होय, हमर क्षेत्र में काज होय, तो ओहिसँ अहूँके सम्मान बढ़ै। देखियौ राजनीतिक कार्यकर्ता के सम्मान तखने बढ़ै है जखन अहाँ अपन प्रभाव क्षेत्र में, अपन गाम में 10 गोटे के काज करा पाबै छी या अहाँ अपन गाम में आसपास में किछु डेवलपमेंट के काज करवा सकै छी, तखने अहूँके पूछ बढ़ै है। तो हमर सबके सबके ई प्रयास रहत कि सब गोटे हमसब मिलके लड़ी। और आइ जेना हमसब आइ ओतऽ उपस्थित छी, हम विश्वास दियाबै छी अपने सबके कि पुनः चुनाव के बाद अहाँ सबके मेहनतसँ और चारू दल के प्रयाससँ और माँ दुर्गा के आशीर्वादसँ हमरा सबके सफलता भेटत और बिहार में 243 विधानसभा सीट पर हमसब व्यापक बहुमत के संगे, किछु लोग तो कहि रहल छथि कि जे 2010 के जे परिणाम रहे अपने सबके याद आयत, 206 सीट एनडीए जीतल रहे 2010 के चुनाव में, ओहिसँ बेसी सीट हमसब एहि बेर हमसब जीत के हमसब आयब, ये हमरा पूरा उम्मीद है और हमरा सबके ई विश्वास है। और संयोग देखियौ, जखन हम नॉमिनेशन करै लए हम जाइत रही बहुत, तो जखन हम गेट पर हम पहुँचलहुँ तो हमरा माननीय मुख्यमंत्री जी के हमरा फोन आयल आओर हमरा बुझायल कि एहिसँ पैघ हमरा लए की मतलब हम मानि सकैत रही। जखन हम नामांकन करै लए हम प्रवेश कऽ रहल छी, ओहि समयमे माननीय मुख्यमंत्री जीके फोन आयल, माननीय मुख्यमंत्री जीके आशीर्वाद हमरा भेटल आओर ओकर किछु क्षण बाद हमर जे नामांकनके बाद जे कार्यक्रम रहै, ओहिमे बिहारके आदरणीय उप मुख्यमंत्री सुशील मोदी जी सेहो अयलाह। तऽ मुख्यमंत्री जी आओर उप मुख्यमंत्री जीके दुनू आशीर्वाद हमरा भेटल नामांकनके दिन। अब अपने सबसँ सहयोगके उम्मीद राखै छी। 14 दिन 15 दिनके बात अइ, एकटा अपन जुनून बना कऽ एकटा जतेक समय अपने दऽ सकी आओर अपन अपन बूथ पर मजबूतीसँ हमसब काज करी तऽ निश्चित रूपसँ सफलता हमरा सबके भेटत। बहुत बहुत धन्यवाद सबके। हे प्रत्यक्षदर्शी, जँ अपने के ई वीडियो नीक लागल तऽ तत्क्षण सब्सक्राइब कयल जाउ। मिथिला टीवी के संपर्क सूत्र अछि 9971362584। पता अछि www.mithilatv.wordpress.com। Facebook पर रिक्वेस्ट भेज सकै छी मिथिला एम एस टीवी। संपादक श्याम सुंदर झा, उप संपादक विभा झा। धन्यवाद।